बड़ नीकसँ सोचि धोजि कऽ बैठल अइ। देखियौ, जिंदगीमे पहिले बाजी जे लोक सोहाग राति मनबै है ने तऽ बड़ लजाइ है, लेकिन हम नहि लजाइ छी कोनो काम धामसँ नहि। कही कथी? हाँ। घुंघटा उठाउ ने, कनिका मुँह देखा दिअ ने। उठाओ। घूंघट की यार से दिल भर का ओते जोर से के गबे, लोक उठ जेते तो। सोहाग रात हमर है कि लोक के है? कनिका मुँह देखा दिअ ने। गे दैया, गे दैया, गे कते सुंदर सूरत गे। कथी कही? एगो एगो गीत, पूर्णिमा के चांद जका आ आ आ चमकैत धीरे सँ। छी अहाँ, कते पूर्णिमा के चानी जका आ, एना कर गो घर वाला लगमे एना कर लोक जे छै घोघ मरत तहन तऽ कनिका मुड़ी एना कर। हाँ, हाँ, भेलै। देखी तऽ कते नीक मुस्कान। कथी होइया अहाँके? कहाँ किछु। मुँह दोसरे टाइप के स्माइल करै छियै झाड़ा फिर भाई। आज मेरे सोहाग रात है आज। है, दिमाग नहीं है अहाँके? कथी है? चलू तो बाहर, चलू तो। कथी भेलै? चलू ना पहिले। ए कनी मुँह झाँप के रहो, चलू तो। कथी भेलै? हमरा चलू, हमरा कनी बात करे के, चलू। ओ अबै कनी छी। मुँह झाँप के रहो, चल। हाँ। ये अबै छी, अबै छी, ओहिना रहू। आब ने। चलू ने, कथी कहै छी? दिमाग नहीं है अहाँके? तऽ कथी करऽ पड़ैया? हम तऽ सीधा सोहाग राति कहलियै भौजी। सोहाग राति में कथी? सोहाग राति में गीते गबै, ओ एतऽ चिचिया चिचिया के तो देखियौ भौजी। ये दिन है, राति थोड़ी है। अहाँ सोहाग राति नहि मनबै छी, राति के नहि मनाबऽ सकली तखन दिन के मनबै छी। ये तऽ देखियौ भौजी, हमरा तऽ पहिले बाजी बियाह भेलै, 3-4 बाजी भेल रहै। ए, तऽ ककरा 4 बाजे 5 बाजे होइ है? आदमी सब अबै है कहेला कतऽ से गीत बजै है। अहाँके जे सोहाग राति भेलै तऽ भैया कथी सब केलकै? कथी करतै? लव करतै, रंग रभस करतै। रंग रभस? हाँ। तऽ लव ने, हमहूँ जाइ छियै करऽ ला। हे भगवान, हम अहाँके कथी देबै? अहाँ ओकरा साथे, अहाँके घर वाली है, कनिया है, ओकरा जरे प्रेम करबै, प्यार करबै, लव प्रेम, करबै, प्यार। सोहाग रात में जे होय है, से करबै कि हम आब अहाँके कहियो के देखा दू सो? सोहाग रातिमे प्रेम करबै तऽ कोना केहन ककरा प्रेम कही हम की जाने गेलियै, केना करियै? एना करू ने, प्रेम हमरो दू ने, जाकऽ करै छियै प्रेम। तऽ। कतऽसँ लेबै? या मोन में हो बा, मोन तऽ बियाह के दिन सोहाग रात के दिन मारऽ पड़े है तऽ। हम की जाने गेलियै जे सोहाग के कथी कहै, प्रेम केना कऽ देबै? अरे प्रेम के मतलब एना लीली लीली करबै जेना बच्चा खेलबै है। जाइ छियै, पूरा मुँह भिजा देबै। एना पकड़तै। एना कर। हाँ, एना पकड़तै। जाइ छियै कर, एना करतै। लाज होइया ये। हाँ, तऽ उहे करू ने, तऽ उहे तऽ कहै छी करै ला तऽ। ये छोटा के सब किछु पता है, अनजान बनै है। न से अनजान बनै देखी तऽ केना करू ना, लाज लगैया ओना करू। प्रेम करू, रंग जाइ रभस छी, करू। जाइ जा छी। जा जा। एकरे प्रेम करू। हाँ तऽ। जाइ छियै सौतिन के पजिया कऽ तते चुमा लेबै, पूरा मुँह भिजा। हाँ, जा चिंता जा। नहि करू। जाउ, नीक से करब तऽ। अहाँ छोटा हल्ला नहि करब। हे, हल्ला नहि करब आधा गीत अहाँ नहि घंटा गायब। हो। सब सिखाबऽ पड़े। दीदी। हाँ। दीदी गए? हाँ, जा तू अभी तक वो सब नहीं पोछली ही। ये हम लोग कनी आयल छी तो ता नहीं मालूम होते। तो पोछ लिया चाहे ना उ सब। लोग कनी आयल छी तो 4-5 दिन तो कम से कम तो रखबे। उ 4-5 दिन केना के रखते? बकलेल छे। ई करे छे, पोछ लिए जाके। पोछबे ने तोरा कथी होयो? कते जोर से बजै छी? कहै छै पोछबे। हाँ, पोछ लिए बढ़िया जीता। आ आ सुन त एगो बात कहियो। कथी? कोई है अच्छा? नहीं। केहन से बियाह के चाल ढाल किनको ने नीक, बकलेल जी का। आ तोहर घर है, तोहर चाल केहन छलो से? तोरा तो चाल एकरा ठीक नहीं छलो। एकरा से तो सुधरे छली। हां, केना सुधरे छली। मोगी जी का करे हे। ते द्वार तो बाप कह देलको एने से बियाह। तो कथी हम खराब रह तो खराबे जने कह देते। ई बोझ तोरा लागी ठीक लड़का तकलक, बुझलियै? गोड़ ठीक ठाक नहीं देखते रहे ते द्वार तो बाप शादी करा देलको। हमर नसीब फुटल छले नहीं था हो। तोरा नीक लड़की भेटतो, टेंशन नहीं कर। हम तो करबे करबे। कथी के हल्ला करे? दूर तोड़ की हमरा जान के जपार लगैया कैला एना का। रुक, रहत है एकरा वही जा है। आ। तो कथी करै छै हैया? बैठल छी, गप करै छियै। हाँ तऽ जाओ ने, गप करै छै। अखनी आइ सोहाग राति छै तऽ तोय अबै छै। हमरा है पजियाबऽ के कि तोरा है पजियाबऽ के? बेसी वहाँ नहीं करे। हाँ तऽ जा। मजाक करे ठाम में करिया। मजाक करै छी कहने देखी हे हमरा ई बात बुझले नहि छलियै कहने पजियाबै है आ चुम्मा लैत लैत मुँह कान भिजा छै हँ कहै छलियै लोकसभ के सोहाग राति जे केने से तऽ हमर विचारसँ जे यहाँ संगे सोहाग राति मनाबऽके है बाबू जिनगी हम सोहाग राति नहि मनेने छी कोनो कोनो डिस्टर्बो हेतै केना कऽ पजी हमरा नहि बुझल है तऽ ल अहाँ पजिया लै छियै रुक ना केना केना कर हाय हे रुकू ना ऐ गेदैया गे माय गे माय हे गे ई कथी हो गए अब खा लेली बेसी ओहि पर उगि गेली नहीं गे गे हमरा तऽ शंका लगै हो गे ओ बा ओ बा ओ बा लुटि गेलियो बेसी स्वागत खाइ बड़े छी बड़े केलिए केना एकरा पेट में टाका भऽ गेलै या भौजी या भौजी अरे आ गए गए हम लुटि गेलियो गए बेसी खाइ मोर बस तो किरब यक्के here में हम गुरकाइए देबो है सत्य के छै केहन कपार ने लिखल चलैया देखी तऽ कै महीना के आओ कै महीना के आओ खैली भात ओते एक घंटा नहीं भात खेला वहन पेट में रहे भात के दैया खेला भात खेला हैं भात खैला कथी भेलै भात खेला या भौजी भौजी हम बर्बाद भऽ गेलिया भौजी कथी भेलै हम नहीं कुछो। लूटि गेलिया ये गदैया गदैया है, मौगी जकाँ घो गदैया गदैया ये लिया ये ना पजिया वाला मुगी के ये नेटा के पेट है गे गे एकरा घर पे रहत चल तीन के भागा घर से भागा केना करै छियै कथी कहै कनिया ई खा के पेट भरि गेलै कनिका तै देखियो तऽ पेट है ना देखियो तऽ देखियो तऽ ओ नहीं ओ नहीं सत्य धर्म से बाजू भौजी हम झूठ नहीं बजै छी my गे अहाँके तऽ ठकि लेलक यौ रवि लबा हो हमारा लूटिए ले लकाऊ गे गे कोन जन्म पहिले हमारा कपार पापा था अहाँ गेल नहि कुछो कह सकै छी अहाँ ओकर बाप के जाके कहबै बाप के जाके वो चढ़वा लोग कनिया आयल है ओकरा पहिले थूरै छियै केना के हमरा कपार ने साटि देलकै ओते हम खड़ा अहाँ के लाज नहि भेलै बियाह से पहिले अहाँ के पेट में बच्चा है हमारा आता लूटिए ओ या my गे हैं? तखन तऽ जे खाना देलियै तऽ ई अचार मांगलकै ई ये अचार बुझलियै हम अचार केला मांगलकै कोन ढंग के छै गए तोरा तऽ चटनी उड़ा देबो हैं पेट केलकै कतौ अचार खाइत हमर अचार तऽ हम बनेने रही हैं ये ये निर्लज्जा लाज नहि भेल लाज नहि भेल कोन कुकरम कऽ कऽ एले है सासुर में के सुख देतौ तोरा नहि नहि अहाँ नहि कऽ सकै छी हम नहि अहाँके लाज हेबाक कथी चाही। भेल? आय हो आय। तोरा बुझल रह जे हमर बहिन है ये हम तऽ तू हमरा जरा कैला फसेला ओते बुरल कपार तऽ नहि रह जाइए हम ये हम हम कैला फंसा? बड़ो कपार हम फोड़ देबै महीना के पेट में लऽ के आयलौ हँ ये बौआ ये अहाँके पता छलै तऽ अहाँ केला एना कैलियै हमरा सबके धोखा देली कैला हमरा आरके? कब के मरौते यौ अहाँके दैये तो अहाँके बाबू के दिमाग नहीं समाज में केना रहे केहन लड़की से बियाह करा देलकै 3 महीना के पेट बुझाय है हम छुलिए हमरा पता चला हम औरत छी हमरा पता चले है बुझलिए हमरा सबके सब कुछ था छलै गदैया हमर बाप के मुड़ी बनाए ई काल छलै बोझा बन के बैठल तै दुआरे हटा देलकै अच्छा तोरा कहने रहिया एको गो दहेज लेलियो हम हाँ। आँय? बिना दहेज के केलियो तऽ निमन लड़की दी ताकि ई के गरा के घेग हमरा घेग में बांधि दे लऽ जाय अपना बांधि के ई लऽ तऽ भेलै जा। एक में एक फ्री भऽ गेलै हाँ, पता लऽ सब जा। बच्चा फ्री लऽ जाय आब हम आइ दिन से कहियो हाँ। करबे कहियो रे बियाह करबे हिम्मत राखू बाबा हिम्मत राखू हे हाँ। मना नहीं करू एकरा नै एकरा पछाड़ी पहिली तो 5 साल से एगो छोरा बुलै छलै मालूम है चक्कर चलै छलै आ ताहिके बाद उ छोड़ि देलकै आ ताहिके बाद दोसर लगलै 2 महीना के बाद हाँ। तऽ ओकरा जरिया भेल हेतै बियाह गे गे केहन कुकर्मी चले गए हमर जान बकैस दीते ना आ तऽ पहिले कहबाक चाही ने कि एना एना है करके तऽ लड़की देखे लए गेले छलै एहिठाम से तऽ ओकरा आँखि नहि छलै आइ गेल छलै चढ़ै लए केहन के केहन सारा चार दुआ महीना है सुन आँय? सुन 3-4 महीना भऽ गेलै लड़की के देखा सुनी भेला हमरा बुझाय घटना कऽ लेलको तब एकरा बाप जे है से सठलकौ या ने एना कहूँ आँय? करके ई काल काल के दोसर के माथा में घेरे छी अहाँ सबके लाज नहीं होइए हमरा नहि कहू हमर पाव के जाय कहूगा तोरा मारबा तारा बहिन के मार तोरा मारबा। कपार हम फोड़ देबै निकल हमरा घर से हमरा घर से एकरा निकालू भौजी तब हम शांत रहब नहीं तऽ हमरा यहाँ कहू चल जाओ कुत्ता न एतऽ उठे से। फेर कहू गाँव में हमरा सबके इज्जत रे भूल या जाए। चुन रे मुर्गी गाँव में जो ककरो पता चलत जतऽ जा जतऽ जो निकाल ए, निकलू। जो निकाल मारबै एक के लात हम गुरकाइए देबै एकरा हे हमरा यहाँ से बियाह नहीं करे मोगिया बाप के हे कथी हे? बियाहवा कहबै तखने जो बाप जे हो बेटी भग्गा खानदान के ओकरा हमरा करने बाप के कहबै। नहि गारि पढ़बू। हाँ गारि नहि पढ़बै तऽ कैला? तू कर्म करबे तो नाम खिनाइ हो तोरा बाप के तऽ गारि नहि पढ़बै यहाँ यहाँ ले रहो के हम जाइ चल निकाल निकाल भाग ना जेना हम टांग पसारि कऽ बैठल रहि जाइ आब महारानी 4 महीना 5 महीना के पेट में ढो लऽ कऽ हमरा लग ओकरा जो पाछा से लात मारि कऽ राखत। कथी हम ओकरा भगाबियै? नहि सुनलियै बात? कहल के रे छोरा, तू घरे जो, हम चाची अपन बॉयफ्रेंड जरे। कहू आँय, तऽ। कहू तऽ कि हम ई भौजी आ लड़की यदि हम ओकरा चते यहाँ छलियै कहने पजिया का चुम्मा लिया ला तब तऽ हमरा फंसा कऽ फांसी लटका दी। लेली तऽ नहि ना? कुछो भेलै तऽ नहि ना? कुछो माय नहि बचा देलकै भेल। भगवान, नहि तऽ फँसि जैतियै। मन छोड़ जाए। चलू मामा, मामा साहब ओए, चलू, मामे ने लड़की खोजने है। आ, नहीं। चलू तो चाचा गाय पर। नहीं नहीं, हम मर जाबो, हम नहीं आब शादी बियाह करबो गे। ए एहन एहन हजार एहन कथी ऐसे निक लड़की हजार गो मिलते। आय दोसरो करबै तऽ एहने करबै, नीक जाओ लड़की यहाँ करबै। तक कहियो ग हमरा चिंता तऽ नहीं करू, मर सपना। चिंता नहीं करू, हम मामा के जाके बजा के लेनी अब वो तऽ- पंचायत रखबै। आय हमर बियाह में जते खर्च भेलै अहाँ के उ तऽ असुले लुटि पड़लै गेलै, ना। लुटि आँय? गेलै। तऽ ओ तऽ बुझियौ भौजी, हमर आँखि के कमाल। जहिया खाइ अस्पताल ने गेल रहियै तऽ आँखि दवाइ देलकै डरप, तऽ आँखि ओते सुझाइए। जखने एना करऽ लगलियै कि देख लेलियै ढो, एहने बके ढो चलैया के दैया के। चिंता नहीं करो, हम मामा से क्या दैया पंचायत के बात करके अभी छी। चिंता नहीं करो, जा। चिंता नहीं करो, सब ठीक है। जाउ, केकरा मुँह देखेबै, ककरा मुँह देखेबै जे हमर घरवाली डौल लऽ कऽ एलै आ लऽ कऽ चलि गेलै।